ननद के एके गांव में शादी बियाह भेल छै तऽ वएह एगो के अमीर घर में एगो के गरीब घर में अमीर घर में भेल छै ओ बड़ चिकन बड़ बढ़िया बड़ सुंदर रहै छै आ गरीब के नहि ओते छै आँय नहि कुछो पूर्ति हो एक दिन खाइत एक दिन ला झोंकैत रहै ताहि लए अखरे दुआरे कनि मोटा छोटा बान्हि कऽ भेज देलियै हमर घर ला के कहलियै पहुँचा दियौ जा जाइ छी फोन कऽ कऽ दाइके कहि दै छी कि भाइ गेल हन आ गेलियै आ नहिरा से फोन आयल ये कका अकर भौजैया फोन केने छै आ कतौ चलि गेलै अहाँ एतो ठाढ़ छियै अहाँके हम कहाँ कहाँ से ने खोज अरे की भेल लत्ती सरिया बैठ नहीं देखै छै धिया पुता सब लत्ती के उजार पूजा केने छै अहाँके नहिरा से ने फोन आयल हन भौजैया फोन केलक हन हमे नहिरा से फोन हँ लिअ ने बात कऽ लिअ ने हाँ भौजी गोर लगै छी नीके रहू दाइ नीके रहू और सब ठीक या ने यै हाँ भौजी बड़ा बढ़िया छियै अहाँ सब नीक छियै ने केना केना फोन केलियै ये दाइ हम एहि दुआरे फोन केलहुँ हन कि अहाँके बड़का भैया के भेजलहुँ हन कुछ सामान वारी लऽ कऽ अहाँ खातिर बड़का भैया आबै छै गेताय गेताय भने भैया के भेज देलियै ये भौजी आइ सोचलियै हमर सौतिन के यानी कि हमर ननद के बड़ा मन होते कहूँ भैया से मिले के बेसी दिन भऽ गेल है ताहि दुआरे कहलियै जाओ एक बेर हमर सौतिनो के भेंट कया यानी कि अपन बहिन के भेंट कया ताहि दुआरे भेजलहुँ हन जाउ भौजी अहूँ केहन मजाक करे लगै छी हैं रखू फोन भैया आबै छै हमरा बहुते चीज तैयारी करे के है अच्छा अच्छा ठीक है ठीक है रख दै छी हमरा पता है आब सैया जी खातिर बहुत चीज तैयारी करथिन दाई रानी भैया के नाम सुनते मात्र बेचारी कते खुश भऽ गेलै कते खुश आब सोचते कतऽ धरू कतऽ उसारू अपन भैया के नीचे हम जाइ छी ठीक है जा गेताय गेताय बड़का भैया आबै छै आ घरमे तऽ किछु हैयो नहि की करियै एना कहै छै जे चीज उहे बना उना कऽ राखि दै छै आ अङ्गना घर सब बाहर लै छै ने भैया तऽ की कहतै ने बहिनके अङ्गनामे कते मोटर लागल है जखने बहिन गाँव आबै छी तऽ हमरा अन्दर डर पैसि जाइए आ डर केना नहि पैसतै आँय दुनू बहिनके एके गाँवमे बियाह केने छियै आँय आ हमरा जेबाके या छोटकी बहिनके ओतऽ आ बड़की बहिन ओतऽ नहि जेबै तऽ सेहो लए बड़का अथी हेतै आफत आँय आ कोइ केम्हरो से देख लेतै आ जाके हमर अगर बड़की बहिनके कहि देलकै तऽ बड़का बवाल भऽ जेतै यो बड़का कुटुम आहि रौ बा के टोकि देलकै के टोकि देलकै जाहि बातके डर छलै उएह बात भेलै बुझक देख लेबे केलकै की हाल समाचार है यौ आओर सब बढ़िआँ छी यौ हाँ बड़ बढ़िया बड़ बढ़िया कतऽ एलियै हन आ बहिने गाँव एलियै हन हो बहिने ठाम एलियै हन हाँ, हाँ। चलू चलू बड़ बढ़िया केलहुँ कि चलि एलहुँ हन आइ तऽ पुरवैया टोला दिशा भोजो भात है कने तऽ होते हाँ। पे रहब अहाँ सबके तऽ मुलाकात कऽ लेब नहि नहि हैया कनि हैया भेंट घाट करबै आ चलि जेबै हम जा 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 केहन नहि बात रुकबै करै छी? हमरो घर अबे- पर कनिया हमर असगरे है ना यौ सरकार जब एलहुँ हन तऽ दू चारि दिन रहू बहिन ओतऽ भोज भात खा के जाओ आराम से पुरवैया टोला में धमगज्जर भोज भात हो रहल है तऽ अहाँ वएह नौता दै हम लए नौता जाइ दऽ रहल जा रहल छी। छी जाउ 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 न दियौ न दियौ रहबै ना अभी नहि हम नहि रहब हम चलि जायब भेंट घाट कऽ के बुझियो जाओ सरकार नसीबे वाला के भोज भात वाला तीमन तरकारी सब खाय ला मिले नहि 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 ठीक है ठीक है चलै छी जे बात के डर छलै उएह बात भेलै टोकि देबे केलकै आ ई कहीं जाके हमरा बड़की बहिनके बता देतै तऽ हमर बड़की बहिन जरूर बवाल करतै आइ जरूर बवाल करतै एना कर छी ई मेन रोड छोड़ि दै छी आ इएह खेतिए खेतिए चलि जाइ छी ई आड़ि वाला रास्ता पकड़ि के लेथिन चाय जाबे हिनका चाय नहि बना के दै छियनि ताबे लाबा, कतौ लाबा। भसके नहि छथिन पीथिन कऽ एते कहीं चाय के अम्मल भेल यऽ आँय? एक रत्ती तऽ भरि दिन हमरा चैन अरे नहि मिलैत हम रहैए। चाहे काम पियऽ काज करते दुआरे करते। हम चाहे पियऽ दुआरे रुकल छियऽ चाह पीबऽ आ एकटा जरूरी काज अछि दिस जायब बुझलऽ ने जरूरी काज छै आब नहि ने हल्ला करथिन कोनो ना, चीज लए कहलियै की हाँ। हाँ, जाबे हमर घुमि के अयबऽ खाना बना कऽ रखियऽ बुझलऽ ने हाँ, हमरा पता छलै इएह कहथिन कऽ मंगरवा हाँ कहलिया दादा दोरे नाते सब गोटा के निमंत्रण है निमंत्रण? हाँ फेसन बाबू के होता जाके खा लिया रात में अच्छा भोज। बैस बैस कथी के नौता है यौ बुआ अरे मरनी के भोज बनि रहल छै ना ओ हाँ अरे तऽ आइए छै हाँ आइए छै देखी हमरा तऽ कोनो चीज ध्यान पर रहिते नहि अछि। अच्छा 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 कोई अतारे बात नहीं कहलखिन खाना बना लू कनिया सवेरे सकाल अरे एते तऽ जल्दी नहि खाना बना लू कनिया नहि बुझल छलै तब ने तोरा हम कहलियऽ तोरा खाइए हम पर कहि देलियै हाँ। ओनाहितो तू सब कहाँ जेबा भोज भात खाय ला ओनाहितो तोरा बेटा के ससुराल से तऽ सनेस बारी आइले होता की रे कका सरवा मजाक करै छै हमरा संगे सनेस बारी आँय? अरे कक्का हम मजाक किया करबा तोरा बेटा के ससुराल से सनेस बारी आयल है तऽ कहाँ की तोरा नहीं दै के यौ मन बौआ हो अहाँ सपना तपना देखै छी की कतऽ से हमरा सनेस बारी अयलै है ये भौजी, हम सपना तपना नहि देखै छी, हम हकीकत बाजै छी, ताहि दुआरे कहै छी अहाँके। हँ, अहाँके सनेस एलै हँ? के सनेस लऽ के एलै यौ? अहाँके बड़का भाई के देखली रास्ता पर आबेत तऽ मोटा चोटा बान्हने, झोरा झक्कर लेने आ रहल छल, तऽ टोकली तऽ कहलकै बहिने ओतऽ जा रहल छी। के? तऽ सनेस बारी तऽ लायल होत सुनऽ ने। लाल तऽ नहि छलै। आब जे होय, हम हमर तऽ भेल? हँ भाई, बड़का भाई के देखलहुँ हन अहाँके आबैत। बाबूजी, कहली ने रास्ता में हमर भैया गुजरलै हँ? नहि ने गुजरलै हँ? हम कहाँ, हम तऽ दरवाजे पर बैसल छी। कने कालके लेल भीतर गेल छलहुँ हँ एकटा फाइल आनऽके लेल। ओ तब अच्छा छोड़ू, आ सब बात छोड़ू। ठीक है बौआ, जाउ अहाँ। काका, चलि अइया कन खाइ अच्छा, लए। जो, जो, ठीक है, जाइ छै उधर कहै लए। जो। ठीक है, चलै छियै। केताय केताय, मंगरुआ बुआ जे कहलकै हँ ओ बात सच तऽ नहि छै? जाइ छै छोटकी बहिन एतऽ, जाके पता करै छै। ले बहिन, साड़ी देलकौ भौजाई। हे देखी, हे सिंगार पेटार के सामान सब नहीं देने छौ तोहर भौजाई। कल के पाइये लऽ जइयौ, अगर सिंगार पेटार के दुकान कतौ मिलत तऽ खरीदे लेबै, तऽ चूड़ी पसंद से लऽ ई वाला लेबै हम चूड़ी अपना भैया पसंद। तू अपना पसंद से हाँ, खरीदल हाँ चाप के सब माय हो। घर बहुते नीक है भैया हो। ले लऽ ले पैसा। साला साहब, कथी ला ई सब अनलिए हन? मेहंदी लऽ ले। हाँ, ई सब अनलिए। मेहंदी हो। एक बेर सेटे कहलिए दऽ दहक, जे जेना है से, बुझलिही? माय गे। आ हे टुकड़ी कांदना भौजाई के कहने छली, कोबी सब नहीं या घर में, तरकारी तीमन सब। हो भैया, देखै छहु तोरा पाहुन के काम काज नहि लगै है क, आ हाट में छोट छै, कतौ काम काज में जाइ छै तऽ नहि रखै छै काम वाला, बुझल हक? अपने। हँ, तऽ ओहि के चलते दिक्कत होइत रहै छै। गे तेहे दुआरे नहि तोरा देख रेख हम बेसी करै छी, तोरे ला चिंता लागल रहैया केना आ तोरा भैया। सबके दिन गुजर करतौ। एहि चना के दालि हो देलकै भौजी? हँ, चनो के दालि दऽ देलकौ। आ बढ़िया कैलहक, चना के दालि ले लेलहक। मसुरियो के दालि छै ने? अले। मसुरी नहि छै यौ, अहाँ तऽ चिन्हबे नहि करै छै, मूंग के दालि छै। खिचड़ी बनेबै ने मूंग के दालि धऽ के, हमर भौजी माइयो से बेसी हमरा मान दान करै तरुआ छै। ला से बैगन दऽ देलक, आब की चाही? अपने बाड़ी में छलै कोबी सब, बुझलिही? बैगनो छलौ अपने खेती में, तऽ उएह सब दऽ देलकौ हन। कहलकै दऽ दियौ, लऽ जइयौ, ले आ देने अइयौ। आ ओहिमे हे आइ हो भैया। चाउर हो। चाउर है? चाउर हो। आइ हो भैया। 10 किलो। आ दीदी ला कथी सब ले कैल है? गे दीदी के कोन कमी भगवान देने है गे? आइ कोन कमी देने है? कन तेहन मातबर घर में नहि बियाह शादी भऽ गेलै। देखी किस्मत के, एकरे कहै छै किस्मत। आँय, किस्मत तोरा बड़की दीदी के केहन छलौ से मातबर घर में भऽ गेलै, कोनो चीज के कमिए नहि छै। आइ भैया, तऽ दीदी ला कुछो नहि ले कैल है? आँय? गे दीदी के घरो पर अखन कहाँ गेलियै, नहि गेलियै। नहि गेल है दीदी से भेंट करै ला? नुकाइए के एलियो मेन रोड छोड़ि के। हाँ। ओ आड़ि धऽ कऽ रहरी खेत लग से जे आड़ि कटल हो, उएह आड़ि आड़ि एलियो साइडे तोरे घर साइडे पर। एलियै। हँ, नुका के आइ एलहुँ। हो, तऽ दीदी सुनते तऽ झगड़ा करतो। कोनो बुझतै तब ने, नहि बुझतै। इमरे से इमरे चलि जाब। एमरे से एमरे हम नुका के हम निकलि जाब, नहि अच्छा, हम नहि रहबो। आ कहलियो कि हे आइयो, ले पैसो हो भौजैया, तोहर पैसो दे। कोई एते पैसा कौड़ी ले के अबै छै भैया हो? आइ हमरा जब जब दुख तकलीफ होतै तब तू सब सामान ले ले के अबह आइ। आले हले 2000 वाह रुपैआ। दोगला भैया वाह! आइ हो, हमर रास्ता छोड़ के आ तू चौरी माहे घूम के आइलू हन ना? तोरी के नहि के दाय के बुझल। दाय। हम कहलियै बड़की बहिन नहि जानतै, आ से देखक बुझि गेलै, आब बुझि गेलै। आ देखक हम बुझबै केना नहि, बुझबै केना नहि? सबसे बड़का दोगली तऽ तू छै गे। भाय जाइलो तऽ जते सर सामान लेलको सबटा सोचबी की से नुका के राखि लिए आ बड़की दीदी के पता नहीं चलते नहीं गे गे? दीदी, एहिमे हमर कोनो गलती नहि है। आँय भैया एलै तऽ भैया से गे बहिन गे। पुछलियै जे बड़की दीदी से भेंट संत करलक कि कथिया नहि। हो हल्ला करै छै गे? हम अखन आबिये बना चलियो तोरे होता, तोरे होता आबै। आयो कुटुम, आयो, एखने से दोनेत करऽ लगलियै? एकटा बहिन के मान आ एकटा बहिन के अपमान। जा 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 जा, कहाँ कहलियै गोर लगै छियै? कथी गोर लागब हमरा? कथी गोर लागब? अपमान कऽ देलहुँ आ तखन बाबूजी गोर लगै जा छी। जा। बाबूजी गोर लगै छी। अपमान कथी के? कोन चीज के अपमान? यौ, एकटा बहिन के मान आ दोसर बहिन के अपमान। आँय? अहि रौ बा, कहाँ है, कहाँ बाबूजी? आओ इहो जे छथिन ना, अरे जाइए वाला छलियै बड़कियो। हँ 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 जाइए वाला नहि छलियै। नहि, जाइए वाला छै। हँ। आइयो जखन एहि गाममे अहाँके दूटा बहिन बियाहल अछि तऽ दुनू अहाँके लेल बराबर अछि ने? आँय? हमरा लिए तऽ दुनू बहिन बराबर बराबर। हाँ। बराबर। देखी नहीं, ई सब झूठो में आए हैं। हाँ, हाँ, टेंशन हाँ, लै छथिन। ठीके कहै छै। कथी बराबर है? बराबर जे देखतू रे तो सबसे पहले हमरा आता है तू रो, तब जाके छोटकी लगाई तू रो। पहले जी की दांत आय? अरे अरे हम मिले कर बियाह शादी ये करबे अपना ये भाई। कन्या। बड़की दीदी, तोरा लगन सब कुछ लेके जा रहू त बड़ नीक आ हमरा लगन भैया चलाब छै हमरा लग लेके जाओ। कथी ला लड़ाई अहि रौ बा। कथी लागे तो हमरा देख जरै छी हैं तू तो बियाह शादी हमरा करा देली त जेहन मर्दा हाँ तो बियाह शादी हे, हे, करा हे। तोहर ससुर हे। ईटा भट्ठी में मुनीम छलौ हे बड़की। पैसा दुनिया के छलौ हम तोरा ससुर के शांत पास जा, आ तू तोर शांत से जा। जे पिया के कथी में गए त अहि हमर रौ बा। कथी ला लड़ाई झगड़ा दुनू बहिन करै छै आँय, कथी ला एक खून भऽ कऽ तब लड़ाई झगड़ा आपस में करै रहल छै? यौ कुटुम ओ तऽ हम सब बुझबो नहि करतियै अगर हमरा गाम के ओ मंगरुआ छौड़ा अहाँ सब नहि देखने रहत अहाँके तऽ हम सब तऽ बुझबो नहि करतियै हमरा सबके पतो नहीं चलते रह ई सार मंगरुआ जाके कहि देलकै हमरा बड़की बहिन के अब लड़ाई फंसा देलकै ना ई अहाँ खाली फसाद के लिए हन ई सामान सब दो के कनी मनी कते दुनू में भऽ रहल छै। अरे हम ई सामान है बाप रे बाप साड़ी चूड़ी लाठी दाल दलियन चार सब्जी साग सबटा ये ला ला के बहिन। छटकी बहिन के दै छु आ हमरा ला त जरि गेलो ये एक आई- नंबर के दोगला एक नंबर के कुटका जे आई दुआरे तोरा नहीं कुछ देलियौ कि तोरा भगवान कोन चीज के कमी देने छौ आय केहन चिकन देखै छियौ हवे आय महल वाला घर छौ राजपाट लगेने छौ तोहर ससुर आय, यौ यौ ए, अहाँ जेना बजै छियै तऽ कहियो रिश्ता तोड़ि लेतै तोड़ि लिअ रिश्ता एक नंबर के तू जरंती छे तू त चाहै छे आ हीरो कि बा- हमरा सब सब ये। गोदी मार के हे, राख तू है राख ले ना तोरा के तू राख के राख देली ये तू कथी ला लड़ाई झगड़ा छोटकी बहिन से करै छी कथी ला करै छी गे हम तऽ तोरा ओतऽ सनेस बाड़ी लऽ के एहि दुआरे नहि गेलियौ कि देखी तोरा भगवान कोन चीज के कमी देने हो गे कोन चीज के कमी देने छौ हाँ पाहुन केहन सुन्दर कमाइ खटाइ छथुन घर दुआर बनेने छथुन हाँ केहन चुकन तू रहै छै त पाहुन कमाइ है त उ हमरा नसीब से हमरा भाग से हमर गोर देखू केहन है बियाह क के एली त लहला करे आ एकर नसीब केहन जोरा भीख मांगे बराबर है। तू धनजोत छै आ हम गरीबी छै हे, हे, चुप रह। हमर साने घर के बड़ा खराब गई। लड़ बा या तऽ रहौ तऽ झूठो में बा हम अथी भऽ गेल बेकारे हम एलहुँ एहि गाँव बेकारे एलहुँ आ ई सबसे बड़का गलती केलक हमर कनिया हाँ जब दैये के छलै कोनो सनेस बारी तऽ दुनू ला दैते ने मोटा बान्हि के हाँ आ एगो के देलकै या एगो के नहि देलकै लड़ा देलकै ने हैया तऽ लड़ा देलकै ने जाइ छियै तऽ हम ओकरे पकड़ कहलकै जे हम अपन नून आ रोटी खाब अपना घर में रहब हमर घर नहीं कमाए है त की हो गेले हम दूसरे में काम काज करबे आ कमा के खबे आ तोरा जते घर ला कमाई छौ त तो तोरा छिछियाई नहीं बउआ नहीं कहियो ओकरा से मांगे लगले कोनो चीज है नून रोटी खा किछो खा हमर कोनो गलती है एमे भैया ले के अलै सने साय हम त पुछबो केले भैया हो गेलू बड़की के घर त कहलकै नहीं गेलियै आय त हमर कोनो गलती भैया ले के हमरा तरह ले त हम रखि लेलियै सबसे गलती तऽ अहाँके भाईजी के। छिछियानी वाली कहती के जे हाँ के हमरा दे दे में सब बांट के त दे देती एमे झगड़ा करे के कोन जरूरी छलै आ बाबू कोन की बराबर तुमको हम मार देंगे तुमको हम मार कोन देंगे बीमारी धल को आती उठ गेला आय आती हमको उठ गया रे मार देलकी तोरा जब पछतात हो कि एगो गाँव में दूगो बहिन या हमर तो दुनू बहिन के लेल मोटा छोटा तोरा दे के चाहिए गे तो एगो बहिन के लेल मोटा छोटा देली आ एगो बहिन के लेल देली आ लड़ाई भ गेलै ना तू लड़ाई फंसा देली ना हमरा बेइज्जती सुना देले ना आइ के बाद हम कुछो नहीं देबो अपने गाल में अपने अपने थप्पड़ मारे छी कुछो नहीं हम देबो आहा! हम छोपी मारे छौ तोरा हम मारे छियौ कहि के तोरा आ बहिन जेना चारि गो कोबी देलही तऽ दूगो छोटकी बहिन ला देती दूगो बड़की बहिन ला देती आ 10 किलो चाउरे देलही तऽ 5 किलो चाउर बड़की बहिन ला देती 5 किलो चाउर छोटकी बहिन ला देती अहाँ जे तऽ कहै छियै हमरा मारे छियै एक तऽ 60 उसारि के देबो केलहुँ कि जाओ बहिन के दऽ दियौ बहिन गरीब यऽ आय आ ऊपर से हमरा के मारे छी अरे बड़की बहिन के कोन कमी यऽ ए कते नीक कोठा वाला घर है बाबरी वाला बड़ है से कमाइते है और तब ओकरा कथी के कमी जे ओकरो दिया आय जकरा नहीं है तकरा देबै गे, तऽ उ नाम बात लेत तऽ उ बात तऽ हम तू नहि समझै छी हम तू नहि सोचै छी कि एगो बहिन गरीब है एगो बहिन अमीर है हाँ लेकिन हर बेटी के एगो शौक रहै छै, सपना रहै छै कि हमरो नैहरा से अइता 60 लाख अइता। आ जे नहि देलियै तेना हवे झगड़ा लड़ाई भऽ गेलै आपस में, आपस में झगड़ा लड़ाई भऽ गेलै, बेइज्जती हमरा सुनय पड़ल। आइ के बाद एकटा खरो हम नहीं देबै एतऽसँ, खरो नहीं देबै। बजर कसबा तू हमरा मार लेगो ना, मार लेगो ना। बुझियौ दर्शक बंधु, आब देखियौ हम उचित बात कहलियै ताहि लए कहे हमरा मारले हन। आँय, हम कोन खराब बात कहलियै? अरे ओ हम अहाँ नहि समझै छियै यौ कि एगो बहिन गरीब है एगो बहिन अमीर है तऽ गरीब के मदद करियै, अमीर के नहि करियै। लेकिन ओ दुनू तऽ नहि समझै छै, नहि समझै छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जीव जी, लेकिन एक गाँवमे दूगो बहिनके बियाह कखनो नहि करी, कखनो नहि करी। दुनूके अलग अलग गाँव करबै बियाह, तकर बादे सही सलामत अहाँ जायब ओतऽ आ सही सलामत आयब।